सार दिमाग में देखे ने चला कथी कथी कर छी कथी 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 कर छी मौसी गाम जेबी तब ना ए तोरा मौसी गाम जेबी खेला गोली सार जा ए, सार के नहीं रे ए रे सार ओहि दिना जे रे तब ना माय से हमरा बात सुने ने रोक सार उ बदला हम लेबे करबो रे ले ला रे ए तक पेन्नी ताक ना सार बकरी कते भाग जानिए ना अपनो भूख लगल है हमरो भूख लगबे बकरी चौरी चाचर ने आबि के चरबाबे ए बुढ़िया कुरकुरे ला के हमरा पठा दे बकरी चरबे चर हम खाइ छै भूख लागि ले नहीं भाग कर तुम तो मार दो बकरी हम बाबा भूख कते जब आएगा भाई करे ए रुक ना भाई ला हमरा अपना भूख भागल बकरे बौआ नहीं त ए भागल से मारबे के फेंक दांत तोड़ देबो अरे बौका तोरा से हम बियाह के मुंह काना बियाह करे वाला ओ जा रे सोनी मा ओ कथर बकरी भागल बाजार खसवा के तू हमरा दिस का आवे छै हमरा भैया के बोल बेला करता पीछे दिमाग खराब हो जमाएगी ले खोसा दो हम जाइ छी अपन भैया के कहला कथी तोरा के कहल कर कर ओ भैया ओइ खेत में नहीं बहु है एगो कथी के ओ आना ना करे कथी एना ना करे हैं तोरा एना ना कह हां हमर कुरकुरो खा लेलक त मुखे द देलियो उ सर कहियो बौका बोलो हमरा जरे बियाह कर बियाह करे आ ये ना वाला गलत वाला इशारा सर के हम ढल्ला छोड़ा देबे चलता आगे और कथी सब कह चला ओतबे बात खाली के चले ओ एना एना आ एना एना बोलू ओ एना ना कर छलै हो बाऊ हमरा बहिन के एना यहाँ अथी करे वाला सर के हम ढल्ला छोड़ा देबे चल चलो चल ना। तो। तू और चल कर सही है ए जा कथी कह चली तो एकरा कथी कह चली हाँ बियाह सर तो बियाह करबे कथी करबे त कौन सर के सर कथी है ई? ई कथी है कथी है ई? कथी हरा गेल हो बाहो तो सर देखबी तो फोन से सर मैं करै देखै छी ई कहै छला हां एने खाली करै छलै ओ बाउ सर हमरा सनका देतौ उपयोग कथी रुक रहा हो बाउ ई सर केना करऽ लगलै हमरा उधर कुछ बहुत नहीं करा और टायर पर गोरा उठ ना सब उठ ना और सोचो उठ ना। गोरा तो जमाई हो बाउ खाली वो कहै है ना देखी राइट भागे ले गए कथी मांगे कोन भेल एकरा ई सब टायर घर के बेटा है गिर पड़लै एकरा मिर्गी चल आयल है हां मिर्गी अब बोला गेलै ना अभी रखनी चाची बुझा के नहीं उठ उठ हम पकड़ै छी, पकड़ै छी ताबे। ए जाओ पाहो। दीदी यार, ये नहीं सुनै छै नी आदमी यार। कथी भेलै? ये दीदी, अर्जुनवा के ने खेते में मिर्गी चलि आयल है। मिर्गी? हां, डोंगरो भैया सब चलू ना। रे कथी भऽ रे गेलै? बाप रे, उठ ना। हाथ पर सोच करल दो। यार देखे टाइट कऽ लेना, देखै छी हम पाहो बाप। के सोचू नु एक ये बेकार है। यार देखियो अर्जुन। देखियो ना टाइट टाइट भऽ गेल हौ। ये माय कथी करबै? देख। ये माय के उठ घास में बुझा छै। उठ उठो ने। ए ओए देखी। ओए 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 ओए। देखी तो अरे तो कोई मार लिए एकरा। हम गलत इशारा करे हमरा बहिन के ये। कथी ले छला से कहू तो हे केहन बात कर हमर बेटा गलत इशारा नहीं कुकरो करे वाला। पूछियो तो केना कह चल, पूछियो ना पहिले। अरे एकरा जिसकावे छलिया। ए ए ओए ओए देख। ओए ओ ओ। हमरा बहिन के कह चल बियाह आबल कर आ ये ले। पागल जी, ये कहां बियाह बियाह नहीं कह लागिया। तो कथी? ओकर भाषा अहाँ सब नहीं समझ सकली। उ कहै हवा से हमरा पत्थर से हाँ। हमरा कपार में मार लगबै छी ना से कहै हम। हाँ। ये चोटो बुझा लागल भैया। अतै खादी तोरा कपार फूट गेल। दिमाग नाम के चीज नहीं एकरा सब के। हाँ, ये बात कह जी काकी, हम एकर बात लेला बोका के बात नहीं बुझबै आ ओकरा मारि देबै। कम से कम अहाँ बात नहीं बुझलियै तऽ हमरा लग जे बात चाही ना के कैले मारि देलियै से कहू तऽ। हमरा बुझे बहुते बड़का गलती भऽ गेल। हम नहीं बुझलियै, हमरा बहिन के खाली ये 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 ना कहै छला तऽ हमरा बुझाइ छला हमरा बहिन के कही बियाह करा ये ना ना कनी गलत इशारा आ के बुझाइ तोरा छल। मारलक हमरा कनी से कह दा। बता के मारलक यो तोरा? आँय? ए ओ ओता ओता पत्थर लगे के के मारलक? उ उआ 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 के हुआ? उआ ओहि दिना जे मारले छलो या उआ भूलला ओहि दिना नहीं तोरा एक और मारने छलो गाछी में। इहे छोड़ा के काम है। ई बारम्बार हमर बेटा के मार छै। अहाँ सब जाओ ओकरा कनी हम सबक सिखा के अबै छी। हो ए, बुआ दीदी उ बात नहीं कहू लग बेटा माफ कर दू हमर बेटा चल। हो तऽ जाओ जाओ एकरा। आइए अहाँके दिमाग नहीं हब हाय। आइ ओहि के कथि ये ना ये ना ये ना तो लोग बात पूछ के लोग कोनो चीज बात करिया भैया के या के कहि के आ मार खिया देलिए कते मार हमरा मारल कोन छै था बौका से के। आ बस बस जाओ रे सोनी मार। हो तऽ जाओ। चमो के हाथ से तिल जाओ। बिखरी चमक के। तिल बिखर कथि रहतै सुखैली कहि के दार हमरा जोरे तो न्यू बेकार हम मारि देलियै गे बौका के। बेटा के था चलो से हमरा कहाँ था चला। हमरो त ओ ये ना ये ना ये आ ले ले। ले चल भ गेलै। आ बकरी कतऽ होता ले। बकरी वाला आते चल वाला गाड़ी चला अच्छा ना। अच्छा। आलू तो रोपे के रोप देलियै, सागो सब धीरे धीरे यार भंटा में कथी हो गेलै, भंटा कला न फरिया खाइ देवे पड़ती कि ए ए तोरा रे कहाँ गोर बाड़ के भगी छै रे कहाँ? अब इस कनी घूमने कनी घूमले कि जाइ छै तो गेले रह जाइ छै, कनी घूमी छै तू कहाँ भरि जाइ दिन छै घूमते तऽ रहै जाइ छै। सुन ना बाजार जो बुझले आ खाइ देले के आगा खाइ दे। हाँ भंटा में खाद मारे पड़ती, भंटा के विकास न हो रहल है। एक सौ रुपया। ए 100 के पौवा दिखाई हजारी लावा ना। हम न जानी छी डेली तो हम लबी छी कई बाजार के तू गेल रे। तू गेल छल। 20 रुपया किलो दे तू यूरिया खाद ले ली है बुझले, 20 रुपया भाड़ू दै छै। बड़ कोनो काम जा कथि कोनो काम के ला जाइए। अरे हमरा घरे कथी के ले ले अहाँ? ए, ओहि दिन तऽ समझा चिन्है छियै। देलियै। यो यो ओ ओ बा ओए पो की के वाह वाह खेलो जाए कहे देखी तो। तोरा संग खेलतो कथी कहलियै एकरा रे? खेला जाए ला के छलिया। फोड़ देना। कथी कहै छी? ई पत्थर लगा के पार भांग देल के भुला से कहे लबा। तोरा दिमाग न हो देखी तो बौक बता आदमी के जब पत्थर लेके कपार फोड़ दै छी साला तोरा दिमाग न हो, दिमाग न हो तोरा। एक दिन अहिने गाछ को मारना छलिए त हम एकरा समझेली। कथी कहू ये एकरा से तऽ परेशान हो गेल छी न घर के काम करै छी न कथू, भरि दिन बौआइत रहै छी गाछे एक गाछे। बात हम कहि दै छी भुला 8 दिन के बाद जे हमर बेटा के देह में हाथ लगलिए ना सब ठीक से नहीं बुझब बुझलिए कि ना? हमर बेटा पकड़ले बता हाथ हमरा लागी है ना। सार कोई मारलू। अच्छा अब न मारतो, अब न मारतो। समझा लियो। मारे वाला मारे वाला एकरा सब के रे। सार देबो थूक धऽ देलकी ए थूक दऽ देलकै हैं? अरे बेटा थूक दऽ देली नहीं खाइए क्रिया खाइ झूठ बोलता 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 झूठ बोलता रहता पकड़ पकड़ झूठ बोल छोड़ दे मार दे ओकरा मार के तबे सुधर आ जाओ ना आ जाओ ना चलिए गलती के माफ करो हमरा माफी करो बोलिए पौक बता के जब मारे जाइ छी सर तोरो जे पौका क दियो अभी तक केना लगतो नहीं। एक तो भगवान ओकरा से कंठ छीन लेले है ऊपर से तू जाइ छी मारे ओकरा नहीं मारबी जो खाद लेके आइयो जो जो कि जल्दी खाद लेके आगा इस सार कहिया सुधरत न सुधरत एहने जे चाल रहतु ना टिकट कटा के विदेश भेज देबू सीधे हमरा न चिन्हले आ जा।